अहाँ सब TWR द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आशक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप से बाइबल के पुस्तक के अध्ययन थिको हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोग सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चल चली। ई उद्देश्य के संग हम वह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कर रहल छी। कृपया क क देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के सफल बनावे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन यीशु मसीह के मीठ पवित्र अनुग्रहकारी नाम से कर रहल छी। इतिहासक पोथी के अध्याय से लऽ कऽ अर्थात इतिहासक पोथी के एक अध्याय से लऽ कऽ हमरा लोकनि एहि पोथी के आखिरी अध्याय धरि जायब। इतिहासक आखिरी अध्याय धरि समानताक ऊपर जोर देवल गेल अछि, विशेष कऽ कऽ ध्यान देवल गेल अछि जे दाऊदक मंदिर बनेबाक इच्छा और बलवती भऽ जा रहल छनि, बा एना कहियो कि दाऊदक मंदिर बनेबाक इच्छा और बेसी प्रयास में लागल छथि। दाऊद चाहैत छथि, अर्थात एना कहियो सोच गप में कि दाऊद चाहैत छथिन कि मंदिर हम खूब नीकसँ प्रभुके लेल बना दिएक, आ ई इच्छा हुनका जिंदगी में और बेसी गहीर भेल जा रहल छनि। एक बेर और हमरा सब एहि बातक स्मरण करब जे परमेश्वर कोना कऽ हुनका ओतेक दूर लऽ गेल रहनि, मुदा दाऊदक इच्छा पूर्ण नहि भेलैक हुनका जिंदगीके कालमे। एहिमे मंदिरक निर्माण परमेश्वरक मुख्य आधार नहि थिक, मुदा ई बात दाऊदक मानसिकतामे अर्थात दाऊदक मनमे बहुत पहिनहिएसँ आबि गेल रहनि कि हम परमेश्वरक लेल मंदिर बनायब। हमरा सब देखलहुँ जे दाऊद यरूशलेममे बहुत नीक नीक आ बहुते मुकाम बनबौने रहथि। अहाँ एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी पवित्र पोथी बाइबिलमे। एहिठाम अहाँ बाजि सकैत छी कि जतेक महान शहरपनाह ओतऽ रहैक ओ दाऊदेक द्वारा बनावल गेल रहैक। जे शहरपनाह अर्थात शहरक देवार, नगरीक देवार बहुत दिन धरि इतिहासकारक लेल एकटा शिक्षाक बात रहैक, एकटा परिवेशक बात रहैक, बा एकटा अहाँ बाजि सकैत छी जे हुनका सभक खोजबीनक बात रहनि। मुदा मंदिरक बनबौनाइ मुख्य बात छल। किएक? हमर मित्रवर, जाबे धरि परमेश्वरक इच्छा नहि होइत कोनो एक आदमीके इच्छा पूरा नहि भऽ सकैत। मान लियौ जँ अहूँके मनमे प्रभुके लेल किछु करबाक इच्छा अछि, ई तहने पूर्ण होइत जहन अहाँ परमेश्वरक लेल किछु करऽके इच्छा राखैत छी। जहन अहाँके सम्बन्ध नीक भऽ जायत और अहाँके सम्बन्ध प्रगाढ़ताके साथ प्रभुमे प्रदान कयल जायत तहने अहाँ प्रभुके लेल किछु कऽ सकलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहिठाम एहि बातक दिस ध्यान देब। हमरा पर बहुत किछु सुनैत अछि। हम नीक नीक वस्त्रक दुकानक विषयमे सुनैत रहैत छी जे लोकसभ एहि योजनाके कोना कऽ सफल बनौने छथि। हमर भाई बहिन, हमरा लोकनि छोटसँ छोट धन्धा जँ आरम्भ करैत छी, वाणिज्यक जँ आरम्भ करैत छी, तऽ ओहि बातक समाधानक हेतु हमरा लोकनि योजना बनाबै छी परिवारमे बैस कऽ। तहन परमेश्वरक जहन विशाल मंदिर बनेबाक इच्छा दाऊदक मनमे आयल रहनि तऽ यहू बातक लेल दाऊद अपन लोकसँ परामर्श करैत छथि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि शहरी योजनाके समाधानिक योजना जँ अहाँ एहि योजनामे मिला कऽ देखैत छी तऽ दाऊद एहिमे बड प्रसिद्ध छलाह। मुदा अहाँ बाजि सकैत छी कि हुनका कालमे शहरी प्राधिकरण के लेल मनुखक नियुक्त कयल गेल रहनि जे सम्पूर्ण नगरीके लेल एहन योजनाके बनाबैक जे इसराइली प्रजाके ओहिसँ सुख भेटनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक कालमे नगरके विकासक हेतु सेहो महान काज कयल गेल रहैक। ई योजना तऽ प्रभुके छनि, कारणे ई संसार प्रभुके छनि। आ मंदिरक योजना जाहि बातक कहैत अछि ओ अछि आत्मिक आ दाऊदक राज समृद्धिके हुए आ बढ़ेक। यह रहनि ईश्वरक योजना। ई नहि कि पहिने परमेश्वर मंदिरक पहिने बनेक आ मनुखक लेल बादमे बनेक, मुदा प्रभुक योजनामे प्रथम बात यह छल कि हुनक लोक अर्थात जतेक मनुख जाति अछि ओ सब केओ परमेश्वरक महिमामे रहैक आ हुनक शान्तिक लेल काज करैत रहैक। एहि बातक आजुक इतिहासमे बड स्थान देवल गेल अछि जे दुनियाक एकटा छोट देश जे सम्पूर्ण संसारक बहुत देशक ऊपर राज करैत रहैक, ई ईश्वरीय योजनाक छल। अहाँ बाजि सकैत छी कि कोनो देश बिना ईश्वरीय योजनाक तहत केकरो तंग नहि कऽ सकैत अछि, अर्थात ई बात परमेश्वरक इच्छाक अनुसार भऽ सकैछ। एहिठाम एहि बातक अहाँ कनिक दोसर जकाँ नहि लेब, किएक तऽ परमेश्वरक इच्छाक अनुसार हम अहाँके बता रहल छी पवित्र पोथी बाइबिलसँ। तऽ की ईश्वरक इच्छा रहनि? मुदा ई बात बड सत्यक छल जे ओहि देशक राजा आ तकर प्रभाव सम्पूर्ण विश्वक ऊपर रहैक। एक अर्थ तऽ इएह कहियो नहि लागल रहैक वा नहि लगावल जा सकै छै जे प्रभुक महिमा एहिमे प्रकट नहि होइत अछि। मुदा मंदिर बनेबाक तैयारी परमेश्वरक नजरिमे ओहि कालमे बहुत बेसी आवश्यक रहैक जे तुरन्त मंदिर बनबाबी आ तकर आरम्भ कऽ दियैक। तहन दाऊद एहि बातक बाजैत छथि जे हुनक इएह इच्छा रहनि कि परमेश्वरक मंदिर जल्दीसँ जल्दी बनि जाय। तहन दाऊद बाजय लगलाह जे प्रभु परमेश्वरक मंदिर इएह अछि और इसराइलक लेल होम बलिक वेदी इएह थिक। एहि बातक अहाँ 22 अध्यायमे देख सकैत छी। तहन दाऊद जे सब इसराइली राष्ट्रमे परदेशी रहैवला छलाह हुनका एक ठाम जौर होयबाक आज्ञा देलनि आ परमेश्वरक भवन बनबेबाक हेतु राजमिस्त्रीके सेहो ठहरा देलखिन। आब दाऊद अपन पक्का विचार बना लेलखिन जे परमेश्वरक मंदिर एहिठाम हम जरूर बनतैक, हम तकरा बनवा देबै जतऽ अर्नोनक खलिहान रहैक। आ पुनः दाऊद फाटकक आ केबाड़क कीलक आ जोड़क हेतु बहुत लोहा आर तौलसँ बाहरसँ मंगौलथि आ गिनतीसँ बाहर एहिठाम देखै छी जे देवदारक गाछ जौर कयलथि, किएक तऽ सिदोनक और सरोक लोक दाऊदक लग बहुत देवदारक गाछ आनने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि दाऊद बड़ जोर शोरसँ मंदिर बनाबैके, प्रभुक मंदिर बनेबाके फेरामे छथि, अर्थात हुनक सिद्ध इच्छा इएह रहनि कि हम प्रभुक मंदिर बना दियैक। एहि बातक अहाँ 3 आ 4 पदमे देख सकैत छी। सिदोनक लोक तऽ जिदोनक निवासी रहथि, जेना हमरा सब देखलहुँ हेँ जे सीरियाक राजा हिराम ओ एकमात्र आदमी छलाह जे मंदिर निर्माणक हेतु लकड़ी बहुत और बहुत बातक इंतजाम कयने रहथि। पद 5 दिस जँ अहाँ कनिक ध्यान देबैक तऽ पायब। और दाऊद कहलनि, हमर पूत सुलेमान सुकुमार और लड़के छथि आर जे भवन प्रभुक लेल बनेबाक इच्छा तकरा अत्यंत तेजोमय आ समस्त देशमे प्रसिद्ध आ एकदम शोभायमान होयबाक आवश्यकता छलनि, तें हम ओकरा लेल तैयारी करब। तें दाऊद मरैसँ पूर्व बहुत तैयारी कऽ देने रहथि। अर्थात हम एहिठाम देखैत छी 5 पदमे दाऊदक एहि बातक मालूम भऽ गेल रहनि। नातान हुनका बता देने रहनि कि अहाँ ई बात नहि कऽ सकैत छी, किएक तऽ प्रभुक इच्छा अहाँक जिंदगीसँ नहि जे अहाँ मन्दिरके बनाबी। मुदा मन्दिर बनेबाक लेल समस्त बातक तैयारी ओ कऽ देलनि आ ओ कहैत छथि कि हमर जे पूत सुलेमान छथि ओ तऽ सुकुमार छथि, मुदा हुनकासँ वा हुनका बुते अतेक काज कयल नहि हेतैक। एहिठाम हमरा सब तेजोमय शब्दक देखैत छी जे बात परमेश्वरक इच्छासँ आबैत अछि। दाऊद मंदिर बनेबाक हेतु बड महान तैयारी कऽ रहल छथि। हुनक मालूम रहनि जे सुलेमान नव छथि आ राजकुमार सेहो छथि आ सुकुमार सेहो छथिन आ अनुभवविहीन सेहो छथि। तहन परमेश्वरक मंदिर बड जे चमकदार आ पवित्र आ तेजोमय बनेबाक अछि, ते एहि काज करैमे वा एहि गंभीर काज करऽमे ओ सफल होइत कि नहि, एहि बातक डर दाऊदक मनमे रहनि। तें ओ समस्त बातक तैयारी अपन विदा होइसँ पहिने अर्थात अपन मृत्युसँ पहिने करैके इच्छा राखैत छथि। तें ओ एहिमे खूब जोर शोर दऽ कऽ भिड़ल छथिन आ तें ओ अपन पूत सुलेमानक बजा कऽ इसराइलक प्रभु परमेश्वरक लेल भवन बनबेबाक आज्ञा देलनि। एहि तरह अहाँ 6 पदमे देखैत छी कि ओ अपन पूत सुलेमानक बजा कहैत छथि कि अहाँ परमेश्वरक मंदिर बनेबैक, ई हमर आज्ञा अछि। दाऊद अपन पूत सुलेमानसँ कहलनि, हमर मनसा तऽ रहैक जे हम प्रभुक लेल एकटा मंदिर बनाबी, मुदा प्रभु की वचन हमरा लग पहुँचल जे अहाँ तऽ सोनित बहेलहुँ हेँ आर पैघ पैघ युद्ध लड़लहुँ हेँ, तैँ हमर नामक भवन अहाँ नहि बना सकब, किएक तऽ अहाँ हमर नजरीमे धरती पर शोणित बहाबयवला भेलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक ओहि न्यायक सेहो देखैत छी कि ओ दाऊद, जिनका ओ अपन मनक मनुख कहैत रहथि, हुनको अपन मन्दिर बनेबाक ओ आज्ञा नहि देलनि, किएक तऽ बहुत युद्ध लड़ल छलाह। एहिठाम एकटा बात आरो सन्मुखमे आबैत अछि कि प्रभु परमेश्वर युद्ध नहि चाहैत छथि। एना तऽ जतेक लड़ाइ ओ लड़ल छलाह ओ तऽ हुनका ऊपर दबाव रहनि, ओ तऽ जानि बुझि कऽ युद्ध करबाक इच्छा कहियो नहि राखैत रहथि, मुदा हुनका युद्ध करऽ पड़लनि, अर्थात शोणित बहाबऽ पड़लनि। एहिके बादो परमेश्वर ई बुझि गेला जे हिनका बूते नहि, मुदा हिनक संतानसँ हम अपन मन्दिर बनवा लेब। प्रभुक नामक युद्ध हेतु नहि, मुदा शान्तिक लेल भेल छनि आ हुनक पुत्र शान्तिक राजकुमार कहाबैत छथि। ई बात सेहो एहिठाम सिद्ध भऽ जाइत अछि। एहि संसारमे शान्तिके अनन्त कालसँ चिर प्रतीक्षा अछि, जे प्रभु यीशु मसीहके अयलाके बाद पूर्ण भेलैक। किएक तऽ युद्धक आदमीके अशान्त कऽ दैत अछि। ई बात बड़ सत्यक थिक। जँ अहाँ युद्धमे लागल छी तऽ मनुखके ई अशान्त कऽ दैत अछि, किएक तऽ युद्ध मनुखके अशान्त कऽ दैत अछि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। शान्ति आनयवला के छथि? प्रभु यीशु मसीह। ध्यान दियौक, अहाँसँ एकटा पूत होइत जे शान्त पुरुष होइत आ हुनका हम चारू दिससँ शत्रुसँ शान्ति दऽ देबनि आर हुनक नाम सुलेमान होइत, मुदा ओकरा कालमे इसराइलमे शान्ति होइत। एहि बातक अहाँ नवम पदमे देख सकैत छी। एहिठाम पिता परमेश्वर दाऊदक एहि बातक आश्वासन दऽ देलनि कि अहाँक पूत सुलेमान हमर मन्दिरके बनायत आ हुनका कालमे सम्पूर्ण राज्यमे सब दिससँ शान्ति रहतैक आर ओ शान्तिक पुरुष होइत आ हुनक कालमे इसराइलमे चारू दिस शान्ति व्याप्त रहतैक। ई बात पिता परमेश्वर दाऊदके कहलनि कि अहाँ शान्तिपूर्वक एहि संसारसँ विदा भऽ सकैत छी, किएक तऽ अहाँके पुत हमर मन्दिरके बनाओत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे प्रमाणित भऽ जाइत अछि। 3 अध्यायके 20 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी जे शान्तिक राजकुमार बिनु शान्ति कहियो एहि संसारमे नहि आबि सकैत अछि। अहाँके स्मरण होइत कि शान्तिक राजकुमार प्रभु यीशु मसीहके कहल जाइत छनि। देखियौ, हम द्वार पर ठाढ़ छी आ द्वार पर ठाढ़ भऽ कऽ खटखटा रहल छी। जँ अहाँ द्वार खोलब तहने हम अहाँके अन्दर आबि कऽ अहाँके अन्दरमे राज करब। एहि बातक अहाँ प्रकाशित वाक्यक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 20 पदमे देख सकैत छी। एहि तरह एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि शान्तिक राजकुमार प्रभु यीशु मसीह छथि आ जहन समस्त मनुख जाति अपन अपन हृदयक द्वार खोलि कऽ प्रभु यीशु मसीहके ओहिमे आबयके निमंत्रण दऽ देतनि तहने हुनका जिंदगीमे शान्ति आबि सकैत अछि। जहन सम्पूर्ण मनुख जाति शान्तिक लेल आमंत्रण दऽ देतैक तऽ एहि तरह अनेरे एहि संसारमे शान्ति प्रभु यीशु मसीह कारणे आबि जेतैक, किएक तऽ एहि द्वारे प्रभु यीशु मसीहक आगमन सेहो एहि संसारमे भेल रहैक। वएह हमर नामक भवनक बनायत आ वएह हमर पूत ठहरताह आर हम हुनक पिता ठहरब आर ओकर राजगद्दी के हम खूब स्थिर कऽ देबैक आ ओ सदाकालक लेल स्थिर राखबैक। एहि बातक 10 पदमे पिता परमेश्वर कहैत छथि। जेना हमरा सब देखलहुँ हेँ जे यीशु मसीह समस्त बातक पूर्ण करताह, अंतिम रूपे ई हमर उपाय थिक। अवधारणा अछि जे सुलेमानक राज बनेबाक हुनक पूर्ण इच्छा यैह रहनि जे ई देख कऽ लोक बुझैक कि शान्तिक राजकुमारक कालमे एहि संसारमे राज कोन तरहक रहतैक। बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथि कि सुलेमानक कालमे चारू दिस राज्यमे शान्ति रहैक, किएक तऽ ई एहि द्वारा संभव भेलै कि प्रभु परमेश्वर अर्थात सृष्टिकर्ता प्रभु सम्पूर्ण मनुख जातिक ई बात देखाबैके इच्छा राखैत रहथि कि देखियौ, शान्तिक राजकुमार जहन एहि संसारमे औताह तऽ हुनक कालमे एहि संसारक राज कोन तरहक रहतैक। हमर भाई बहिन, यह बात आजुक संदर्भमे हमरा सभक बुझबाक अछि। हमर मित्रवर, हमरा सब एहिठाम देखै छी जे जाय काजक करबाक इच्छा राजा दाऊदक रहनि ओ नहि कऽ पाबैत छथि, बा किएक नहि कऽ पाबैत छथि? किएकि प्रभुक इच्छा नहि भेलनि। जाबे धरि अहाँक इच्छा प्रभुक इच्छासँ मेल नहि खायत, अहाँ कहियो ई बात नहि कऽ सकैत छी, अर्थात कोनो काज नहि कऽ सकैत छी। अर्थात एहिमे प्रभुक इच्छा जहन सम्मिलित भऽ जायत तहन एहि तरह अहाँ सफल भऽ जायब आ अपन काजक कऽ लेब। जाहि बातक इच्छा परमेश्वरक नहि रहै छनि ओ बातक अहाँ कहियो अपना जिनगीसँ पूर्ण नहि कऽ सकैत छी। मनुख जाति जे एहिठाम छथि सब केओ अपना अपना फेरामे लागल रहैत छथि, ओ अपना अपना दिस सोचैत छथि बा अपने बातक विषयमे सैद घड़ी चिन्ता करैत रहैत छथिन। हमर भाइ बहिन, अपन समृद्धिके लेल चिन्ता करनाइ कोनो खराब बात नहि, मुदा अपन समाज, अपन परिवार, अपन देश, अपन गामोके लेल चिन्ता करू आ तकरा लेल प्रार्थना करू, इहो एकटा काज हमरा सभक भेटल अछि। अब हे हमर पूत, प्रभु अहाँके संग रहैक और अहाँ कृतार्थ भऽ कऽ ओहि वचनक अनुसार जे अहाँके प्रभु परमेश्वर अहाँके विषयमे बाजने छथि हुनक भवनक बनायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन पुतके कहलनि कि अहाँ कृतार्थ भऽ जायब आ सम्पूर्ण संसारमे अहाँके नाम भऽ जायत, किएक तऽ प्रभु अहीँके हाथसँ अपन मन्दिरके बनबौताह। दाऊद सुलेमानक उत्साहित करैत छथि आ ई काज ओ क्रमबद्ध रूपे करैत छथिन। कारण छल ओ बड उत्तेजनासँ भरल लोक नहि छलाह। आ बातक और एक बेर हमरा लोकनि देखलहुँ हेँ जे सुलेमान बड परिष्कृत आ संतुलित लोक छलाह। बहुत बेर हमरा लोकनि देखैत छी कि हुनका बड सुकुमार राजकुमारक संज्ञा देवल गेल छनि। ओ सुकुमार राजकुमार रहथि, एहि बातक स्वयं दाऊद स्वीकार कऽ रहल छथि। प्रभु जहन अहाँके संगे छथि अहाँ सुकुमार रहू बा मजबूत रहू बा कमजोर रहू, जँ प्रभुके इच्छा अहाँके संगे छथि तऽ अहाँ काज कऽ सकैत छी, आ जँ प्रभुके इच्छा अहाँके संगमे नहि अछि तऽ अहाँ एहि काजक बा कोनो काजक नहि कऽ सकलहुँ हेँ। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 4 अध्याय आ तकर 38 पदमे एहि बातक उल्लेख सेहो मिलैत अछि। आब प्रभु बुद्धिमान आ समझ अहाँके देख आ इसराइलक अधिकारी ठहरा देख और अहाँ अपन प्रभु परमेश्वरक व्यवस्थाके मानैत रहू। एहिठाम दाऊद अपन पुतक समझा रहल छथि कि प्रभु अहाँके बुद्धिमान कऽ देत, प्रभु अहाँके इसराइलक अधिकारी ठहरा देत, मुदा प्रभुसँ प्रार्थना करैत रहब जाहिसँ अहाँ व्यवस्थाके मानैत रहब आ तकरा ऊपर चलैत रहब। दाऊद अपन पुत सलोमनक सँ बाजि रहल छथि जे हम अपन प्रभुके बाट दऽ कऽ चलब, आ दाऊद अपन किछु गलतीके सेहो विषयमे हुनका बताबैत छथिन कि हमरासँ किछु गलती भेल, एहि तरहक गलती अहाँ नहि करब। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एक नीक पिताक काज दाऊद कऽ रहल छथि कि जे गलती हमरासँ भेल एहि गलतीके अहाँ नहि करब। मुदा ई मात्र दाऊदक सलाह नहि रहनि, ई परमेश्वरक सेहो सलाह रहनि, मुदा दाऊदक माध्यमसँ परमेश्वर एहिठाम सुलेमानसँ कथा कऽ रहल छथि। तऽ इएह बात आजुक दिन हमरो सभक बुझबाक अछि। तऽ ओहि बातक विषयमे नीति वचनक आखिरी अध्यायमे लिखल अछि, दाऊद उच्चाधिकारी लोकक आदेश दैत छथि। एहि विषय पर अहाँ 17 पदसँ लऽ कऽ 19 पदमे देख सकैत छी। अब हमरा सब अध्याय 23 में पहुँच गेल छी आ एहि बातक ऊपर हमरा लोकनि ध्यान राखब जे हमरा सब एखनो मंदिर निर्माणक तैयारीके विषयमे अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। मुदा मंदिर निर्माणक हेतु जतेक बातक ओ तैयारी केने रहथि दाऊद तकरा विषयमे सुलेमानक बता रहल छथि। अर्थात मंदिर निर्माणक तैयारीमे जतेक बातक दाऊद केने छलाह ओहि सबटा बातक ओ बता रहल छथिन। हमर मित्रवर, जँ अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ आ तऽ अपन बातक एहिठाम बता सकैत छी। अध्याय 7 लऽ कऽ जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक मानि लेब, किएक तऽ अहाँ एहि बातक तहने मानब प्रभुक आज्ञा अहाँके सन्मुखमे जहन आबि कऽ ठाढ़ भऽ जायत। एहिसँ पहिने कि प्रभुक आज्ञा अहाँके सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जायत, अहाँ स्वयं जँ प्रभुमे समर्पित भऽ जायब तऽ कतेक नीक रहत। याचकक कर्तव्यक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। दाऊद वृद्ध आ वृद्धे नहि मुदा बड वृद्ध भऽ गेलाह, तैं ओ अपन पुत सुलेमानक राजा नियुक्त कऽ देलनि। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके एक पदमे देखैत छी। अपन उपस्थितिमे दाऊद सुलेमानक राजा बना देलखिन। अब अहाँ पूछि सकैत छी जे दाऊद किएक एहि तरह कयलथि। कारण छल ओ बहुत वृद्ध भऽ गेल छलाह। हुनका मालूम भऽ गेल कि अब हम बहुत वृद्ध भऽ गेल छी आ हम अपन पुतके अपना नजरीके सन्मुखमे जँ राजा बना कऽ जायब तऽ हमरो बड संतोष रहत। आ ई वह हुनक समस्या रहनि, यह ओ समस्या हमरो सभक अछि, किएक तऽ हमरो सब एहि तरहक समस्याके कहियो कहियो अपन अपन पारिवारिक जिन्दगीमे देखै छी। तहन ओ इसराइलक समस्त हाकिमक आ लेबीके जौर कयलथि आ जतेक लेबी अर्थात 30 बरखसँ और यहूसँ बेसी छलाह ओ सब गिनल गेलाह आ एक एक पुरखाक गिनती करलासँ हुनक गिनती 48,000 भेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब गिनती कऽ लेलनि कि ओ सब कतेक छथि। लेबी एक जहन मिस्रसँ अयला छलाह ओ सब 8,000 रहत, मुदा आब हुनक गिनती बढ़ि कऽ 38,000 भऽ गेल छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर लेबीके वंशक सेहो बढ़ा रहल छथि। हुनक गिनती जहन ओ मिस्रसँ आयल छलाह मात्र 8,000 रहनि, मुदा ओ आब 38,000 भऽ गेल छथि, अर्थात 30,000 लेबीके संख्या बढ़ि गेल रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनको वंशके पिता परमेश्वर बढ़ौलथि। हुनका सभक गिनती बढ़ि गेल रहनि जेना प्रभु बाजने छथि, मुदा ओ लेबीके मन्दिरक सेवार्थ पुनः स्थापित कयलथि। एहिमे सँ 24,000 तऽ प्रभुके काजक लेल नियुक्त भेलाह आ 6,000 सरदार और न्यायी और 4,000 द्वारपाल नियुक्त भेलाह और 4,000 ओहि बाजासँ प्रभुके स्तुति करबाक लेल ठहरावल गेलाह, जकरा दाऊद स्तुति करबाक हेतु बनबौने रहथि। एहि बातक अहाँ एहि अध्यायके 4 आ 5 पदमे देख सकैत छी। दाऊद संगीतक ऊपर बड़ ध्यान देने रहथि, कारण छथि कि ओ स्वयं एकटा बड़ पैघ संगीतकार छलाह आ संगीतक समस्त विधासँ ओ अवगत छलाह। तैँ दाऊद बुझैत रहथि कि जँ अहाँ नीक संगीतज्ञ छी तऽ अहाँ प्रभुके सन्मुखमे जाकऽ हुनकासँ याचना आराधना कऽ सकैत छी, किएक तऽ संगीतक बड़ नीक स्तुति आ आराधनाके बाट बुझैत छलाह। संगीत बजा कऽ प्रभुके स्तुति करताह, एहि बातक लेल ओ लेबीमे सँ बहुत लोकके चुनि कऽ ओहिठाम नियुक्त कऽ देलनि। आ पुनः दाऊद हुनका सभक गेरसेन, कहात और मरारी नामक लेबी पुतक अनुसार दलमे अलग अलग कऽ देलनि। पहिल इतिहासक पोथी तकर 23 अध्यायके 6 पदमे अहाँ देख सकैत छी। अर्थात एहिठाम प्रजातिक अनुसार आ संख्याक अनुसार हुनका सभक काज ओ बाँटि देलखिन। अर्थात दाऊदक प्रभुक मंदिर बनेबाक बड़ बोझ रहनि। एहिठाम दाऊदक ओहि प्रार्थनाके विषयमे हमरा लोकनि देखैत छी जे अहाँके विधाक अनुसार नहि मुदा प्रभुक विधाक अनुसार चलैत अछि। आब आजुक जे सम्पादन हमरा लोकनि देखैत छी ओ ए थिक कि पिता परमेश्वर चाहैत रहथि कि हुनक पुत राजा बनेक आ परमेश्वरक मंदिरक निर्माण करेक। हमर भाई बहिन, की अहाँ एहि बातक अपना जिंदगीमे नहि बुझैत छी? आ लेबीके निवास और उपासनाक सामनाक पुनः उठाबऽ पड़तनि। एहि बातक हमरा लोकनि 26 पदमे देख सकैत छी। तऽ हमर इच्छा अछि कि अहूँ एहि पदक हमरा संगे पढ़ि कऽ देखियौक। आ लेबीके निवास और उपासनाक सामानक पुनः उठाबऽ पड़तनि, किएक तऽ लैव्य व्यवस्थाक अध्ययनक कालमे एहि बातक ऊपर बड़ गंभीरताके साथ हमरा लोकनि चर्चा कयने छलहुँ हेँ आ तकरा सीखने छलहुँ हेँ। अर्थात मिलापवला तम्बूक समस्त वस्तुके उठेबाक भार लेबी सभक भेटल रहनि। आब एहिठाम हुनका सेवा देवल जा रहल छनि जेना ओ एहि बातक सेवा करे जेना ओ ओहि कालमे करैत छलाह, अर्थात हुनक पूर्वज जहन ओहि कालमे करैत छलखिन। अब हमरा सब 24 अध्यायक अध्ययन के आरम्भ करब। आउ किछु यहू अध्यायक किछु मुख्य बातक हमरा लोकनि देखब, परमेश्वरक महिमा में हमरा लोकनि देखब। अध्याय 24 में दाऊद लेबी के हुनक वंशजक आधार पर काज करबाक दऽ देलखिन, अर्थात बँटवारा कऽ देलखिन। आ पुनः हारूनक संतानक दल ई सब रहत। हारूनक पुत नादाब, अबीहू, एलियाजर और इतामार रहत। मुदा नादाब और अयहू अपन पिताक सन्मुखे में पुत्र रहित मरि गेल छलाह, तैं आजकक काज एलियाजर और इतामार करैत छलाह। हारूनक पुत सब तऽ याचक छलाह। ई घटना ओहि कालक दिस लऽ जाइत अछि जाहि कालमे इसराइली सब उजाड़िस्तानक बाटमे रहैत, अर्थात उजाड़िस्तानमे छलाह आर ओ सब कनानक दिस आबैत रहैत। एहि घटनाक हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी एक बेर पहिनहिए, मुदा आजुक दिन अध्ययन कऽ रहल छी। पोथीमे कयल जा सकैछ तकरा हमरा सब 10 अध्यायमे हारूनक दुनू पुतक नादाब और अबीहू मारल गेल छलाह तकरा हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। आब दाऊद एलियाजरक वंशजक आ सदोकक आ इतामारक वंशजक ओहि मेलेकक सहायतासँ हुनका अपना अपना सेवाक अनुसार दल दलके काटि देलखिन अर्थात बाँटि देलखिन। एहि तरह हमरा लोकनि बातक तेसर पदमे देखै छी। तहन ओ चिट्ठी डालि कऽ बराबर बाँटि लेलखिन, किएक तऽ एलियाजर आर इतामार के जे वंशजमे पवित्र स्थानक हाकिम और परमेश्वरक हाकिम नियुक्त भेल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि दाऊद अपन राजाक कालमे अर्थात अपना जिंदगीक अछैत ई सबटा काजक कऽ देलनि, जाहिसँ हुनका सभक कोनो बातक तकलीफ नहि होइन, अर्थात हुनक पुत्र सुलेमानक कोनो बातक तकलीफ नहि होइन। सब मिला कऽ हिनका सभक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। अध्याय 25 हमरा सब जँ देखै छी तऽ पाबि कि एहिठाम दाऊद समस्त संगीतज्ञक जोर कऽ कऽ आ हुनका सभक कहैत छथि कि अहाँ संगीत प्रभुक लेल बजाउ, किएक तऽ ओ संगीतकारक एहि द्वारा तैयार केने रहथि। आ पुनः दाऊद आ सेनापति आसाप, होमान आर यदूनून आ कतेक पुतक सेवकाईके हेतु अलग अलग कयलथि, जे ओ बिना सारंगी और झांझक बजाबेक आर प्रभुक लेल भविष्यवाणी करेक। ई सबटा काजक हमरा लोकनि अध्याय 25 में देखै छी। पिता परमेश्वर एहि बातक ओहिठाम बता देलनि, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। आ ई करलाक बाद एहिठाम हुनक गिनती इएह रहनि, अर्थात आसापक पुत्रमे सँ तऽ जक्कूर, योसेफ आ यतन्याह और यसरेला आ आसापक पुत्र आसोपक आज्ञामे रहैत, जे राजाक आज्ञाक अनुसार प्रभुक भविष्यवाणी करैत छलखिन, अर्थात प्रभुक भविष्यवाणीक लेल ओ सब नियुक्त कयल गेल छलाह। एहि बातक अहाँ पहिल इतिहासक पोथी तकर 25 अध्यायक 1 आ 2 पदमे देख सकैत छी। मंदिर बनाबैसँ पूर्व एहि सबटा बातक इंतजाम कयल जा चुकल अछि, किएक तऽ पिता परमेश्वरक इएह इच्छा रहनि कि दाऊद हुनक मंदिर बनाबऽ तऽ नहि सकता, मुदा ओ मंदिर बनेबाक पूर्व ओहि सबटा वस्तुके इंतजाम कऽ देलनि वा ओहि सबटा बातक व्यवस्था कऽ देलनि, जाहि बातक आवश्यकता मंदिर बनेबाक लेल रहेक। हमर मित्रवर, आजुक संदर्भमे ई बड्ड पैघ इच्छा प्रभुक रहनि जे एहिठाम पूर्ण होइत हमरा लोकनि देखैत छी। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।